चलू, एकटा नव वीडियो के संग फेर गाँव डायरी पर आबि गेलहुँ हेँ। आओर ई वीडियो अछि आ ई आलयमे एक बेर आओर वीडियो डालने रहौं कनि दिन पहिने, ओहि आलयसँ फेर लाइ वीडियोके से आबि गेलहुँ। ई आलय छै, देख लियौ, बहुत प्रसिद्ध जगह छै हमर सबके गामके जस्ट बगलमे बिस्टोलमे विषहरा मायके ई बहुत प्रसिद्ध मन्दिर छै। सङ्गे सङ्गे ई भोला बाबाके जे मन्दिर अछि से विश्वम्भरनाथ महादेव मन्दिर। आओर देख लियौ, फूल लोढ़ै लए रक्षा सब सब आयल अछि, बहिन सब आओर गुलगुल छथि ओहिमे आओर सब। कते रमणगम दृश्य छै पूरा चारू साइड। आब साँझ होइके कगार पर हो गेलैए, फोटो सेशन सेहो चलि रहल छै इम्हर। आओर इम्हर श्रीदय खेल रहल छै। की श्री, की भऽ रहल छै? श्री व्यस्त अछि, श्री फोटो घिचा रहल अछि। शिल्पी दी सब बैस कऽ एन्जॉय कऽ रहल अछि। आओर देख लियौ, बाबा बन्देश्वर नाथ, सॉरी, बाबा विश्वम्भर नाथ। बन्देश्वर नाथ तऽ हमर सबके घरके आगूमे छथि आओर ई बाबा विश्वम्भर नाथ महादेव मन्दिर अछि बिस्टोलमे। मैया पार्वतीके ई मन्दिर छै आओर कते भव्य नजारा अछि। पग पग पोखरि माछ मखान, इएह थिक मिथिलाके पहचान। ताहिमे पोखरि धीरे धीरे मिथिलाओसँ आब जाहि हिसाबसँ हर डेगपर पोखरि रहै छलै, आब धीरे धीरे कतहु ने कतहु एकटा अतिक्रमणके शिकार भेल जा रहल अछि। आओर इएह ओहिपर व्यापक बहुत पैघ कारण छै, आओरो कारण सब छै। ताहि दुआरे आयल पोखरिके आयलहुँ तऽ सोचलहुँ देख लियौ कते भव्य पोखरि छै। बीचमे ई खराब भऽ गेल रहै तऽ एहि बीचमे किछु एकरा अथियो तथी बनलैए, घाट ताटके निर्माण भेलैए। आओर मिथिलामे खास कऽ कऽ जे पोखरिके जे छै ने बहुत रहै छलै, मगर आब धीरे धीरे कम भेल जाइ छै। तकरे नतीजा छै जे गाममे आइ तक हमसब सुनै नहि छलियै जे कल सुखा गेल हँ। आ एहिबेर हमर गाममे तऽ नहि, मगर प्रायः हर गाँवमे मिथिलामे बहुत एहन हमर गाँवके आसपास गाँव सबमे सुनलियै यऽ जे कल सब सुखा गेलैए। हमरो सबके गाममे दू चारिटा कल मतलब वासर छोड़ै छै जे 6 महीना 2 महीना पर, से आब हर 5 दिन 2 दिन पर वासर निकलि जाइ छै। कल टाइट भऽ गेलैए। तऽ ई बहुत चिन्ताजनक सेहो एकटा समाचार कहियौ या लोकके विचारणीय छै, किए एहन भऽ गेलै जे कहियो शहरमे होइ छलै से आब गाममे भऽ गेलैए एतेक जल्दी। एकरा व्यापक स्तरपर एकरा बारेमे सभके सोचनाइ अछि जे जलके संरक्षण केना हुए। हमर सबके पोखरि इनार सब जे विलुप्त भऽ गेल, इनार हर गाँवमे 2टा 3टा 4टा, हर टोलमे प्रायः एकटाके रहै छलै, तऽ इनार तऽ आब देखनाइ मुश्किल भऽ गेल हँ। पोखरिओ जे छलै ओकरो धीरे धीरे आब लोकसब अतिक्रमण करऽ लगलथि हँ। घरारी लए आओर जगह नहि छै, लोक पोखरि भरि भरिकऽ घर बनबै छथि। ई चिन्ताजनक विषय छै। जे पोखरि छै, सरकारके योजना तऽ छै ओकरा संरक्षण करैके लेल, कि कोन स्तरपर ई भऽ पबै छै कि नहि। आओर तकरे नतीजा छै जे बहुत विकराल स्थिति भऽ गेलैए। हमसब सोचनेहो नहि रहौँ जे एतेक जल्दी लोक पानिके लेल त्राहिमाम करऽ लगतै। ई दिल्ली बम्बइ जकाँ गाममे आब ई स्थिति भऽ जेतै जे कल नहि चलतै, मोटरसँ भोरके भोरमे अहाँ मोटर चलायब तऽ चलायब, नहि तऽ दिनमे मोटर तक नहि चलत। से हर गाँवमे भऽ रहल अछि, ईसब हमरो गाँवमे भऽ गेल। ई चिन्ताजनक समाचार छै। सरकारके तऽ सोचनाइए छै, मगर आम जनताके सेहो सोचबाक चाही, हमरा अहाँके सेहो सोचबाक चाही, किए ई भऽ रहल छै एतेक जल्दी। आओर सोचने रहौँ एकटा वीडियो एहिके माध्यमसँ देखाबै छी। आओर चलू, फेर नव कोनो वीडियोके सङ्ग जगहपर आयब, ताबे तकके लेल बनल रहू गाँव डायरीपर।